सबटा कपार खायवला सब भए गेलै। एकटा काम करैवला नहि छै आ खायमे खायमे तऽ पसेरी पसेरी तोड़ने चलि जाइ। एक रत्ती कहलियै हौ ई काम सब करै जाइ जा, साफ सुथरा कर घर दुआर, आ तब बात नहि बुझै छै। आ ई नहि हम देह तोड़ि देलियै, मारैत मारैत तऽ फरि चिन्हिए हेतै। कोनो काम के नहि छै एकोटा। नजर डटरा छियै रे सात तरह के रे, घर रह देबही कि उजाड़ि कऽ नाश कए देबही रे? रहै छियै तऽ सुनै नहि की अछि एकटा मेजबाने ओ छोड़ी कोनो कामे करे वाला। ए तोरा मिर्गी हतो कना उठले रह जा रे? कथी छियै, राति छियै कि दिन छी? उठा देती एक रत्ती। नहि तऽ भरि दिन सुतले रहबी, भरि राति सुतले रहबी, काम के करतो? तोहर बाप के जान के छी। कोन काम कहने रहियै ने तू छिल मोट करिया, ओठा साग ताग बुनबै, अंगना घर सफा करिया। ए बड़वा हमीटा देखल छौ तोरा। ए हमीटा देखल छौ। ककरा देखल छै, केकरा कहबै? अखनी के निकला छै भैंस बानबे के लिए हम चौरी में से लाबि के अखनी। ओए सुने नै छौ तोरा? कथी कथी जीत लगल छै? जवान जहान बेटा पर हाथ उठबै छै, आइकाल्हि जमाना की एल छै से बुझै छौ? सब तोरे सन के ला तो मुंह पर खिए तो आराम गोल कह देबू। हे भरि भरि दिन जे खाइ छौ घर में या सुतल रहै छौ, कह सकै छी? ए त हमीटा सुधल छौ, हमीटा और नै कोई देखल छौ तोरा काम धंधा। सुधर मारते मारते हे फ्री में आबै छै। कोना गेलो? 50 टका किलो आलू भए गेलै। गै 60 रुपैआ किलो परवल भए गेलै। सुतल एक लाठी कथी करै छह? देखै तऽ कथी लए हल्ला करै छह? साबुन लगायल भेलौ देहमे, छटछटायल भेलौ। तऽ तू अपने रौदामे कोन काम करबै? तोरा कथी लए? तोरे टाल के रौद लगै छौ। देखा ही तऽ टोल पहल लोक के बिन बिन करै छै चौरी में। जाना घास तऽ भूसा बूढ़ तऽ पुरान फलना होइ छै ने तऽ तोरा बेसी फुरा लगै छै। बेसी फुरा लगै छै। अपने से जाना तोरा पता ने चल भने पटेर के तऽ देहमे दमे नहि छै आ राज काज पर कतेटा सुरता रहै। आ कोई नहीं सुझे छै, आब नहीं सुझे छै। अंगना में आदमी अथियो ओकरा सुझे छै, आब नहीं सुझे तोरा नजर में। हाँ, तोरा तऽ हम मारि कऽ हम सुता देबो धरती पर के। क्या गेलियै? जाना जो छिलिया त हेतो कतौ ककरो अंगना। कोना गेल ऊपर चटा के एकटा हेतो ककरो अंगना चाटे एको क्षण नहि अंगना घर तोरा बकरे लाग अखनी मारि खेलियो। और वही वाला चीज है ई क्या मजमा एखन दूर छै, ठंडा छै, फलना लाइन लाइन घर में भरना न छै। एको मिनटो रहै छै अंगना में खाली लोग एठना हुलकी दान जे कोन छुछनोर छै। ये तो की एठिना कथी खातिर रखने छी? हमरा कंगाल बनबै खातिर जाय के जना ले जे तऽ गेलै कतऽ गेलै? तऽ कहले कदर लागे छिलैत रहि गेलै। कहलकै रामचंद्र एठिना गेलियै ओहि दिना, की कहै छै? बाप रे गो पेरवा बनेने रहियै, खेलकौ से बाप जनम कहियो देखना छै कि नहि? सएह। ए, ई गामे गामे ई घर सबमे ई लोग एठिना खेने फुरतो आँय? चाटना गुरे ना मुँह से कान बुझ ई परचाटा की की करे ते हमरा से हम नहि बुझै छी। तऽ ओकरा कथी लए मारै छै? ओरा तऽ हमर बेटा करतियै तऽ छजतियै, से जमे हमर करऽ लगलै छुछनोर रहै पर चुप चटा नहि गेलौ कतऽ? चल गेल नहि छै। तऽ काट के ला नहि एक राति पकड़ अखनी गेलियै हम चोर से, हम अखने ताकना घुरबै, बौआ घुरबै। तू तोरा जान नहीं छौ? जे नहि होइ छौ, आब नहि होइ छौ। जोन ताकिए खौ के चौकी के गहिन क्या धर के हंसू। तहु ने समझा बुझा दै छी। हम कथी कहबो? हमरे गैर बात पर रहै छै तऽ हम कथी तोरे जे एकरा समझल मानतू? सब दिन के जे चाटि एलै सब दिन लोक अंगना मुसे एकर बात मानतै? घर वाला चेती नहीं कह सकता है, हमरा आर के बात नहीं मानता। अरे कोदर तोदर छोड़ देलकै आ चलि गेलै चाटै लए, फेर चलि गेलै तऽ चाटै लए। बला बर्बाद छै तऽ हमर बात मान तऽ कहि करि देलही तेहने पर चटा संगे तऽ हम कथी करबो? तऽ ताहि दिन करे अपना घर में केहनो तरुआ भुजुआ बनै छै, केहनो दूध दही बनै छै, नहीं सोहाइ छै। एना सब दुख के दबाइ छै। अरे बाप रे बाप, तब एते चहटगर लगै छै खाय लए की मेजबान हँ। हाथमे जेना जादू छै ओकरा हाथमे, जनरेटर ह देखै छ। मझारी वाली काकी अंगना गेल रहियै, चॉप छानैत रहै ने, कहलकै मेजबान खाय ला, तऽ चारि पाँचटा खेलियै, चारि पाँचटा लए लेलियै। कहलियै जे छै तोरो बहिन लए नेने जाइ छियै। सब ना तू निर्लजे रहि जेबह ने। अरे बाप रे बाप, कोदारि छोड़ि स्वाद छै चलि हौ। गेलै चॉप खाय लए, तब बुढ़वा ले धैले लाठी हमरा मारे लगी की। केहन बात करै छै तू अंगना से निकल तू जा बुझै तऽ छ कि नहि कुछो? हमरा बुझै तोरा अपना अंगना में लुरि नहि छै ककरो, दालि तरकारी दी नहि के बस हाँ, वएह बुढ़वा जोगारी बोलल नहि छै। हम चारि अंगना में, ओहो चारि अंगना में खेलियै तऽ कुछ आइ देह धरेलियै, बुझलह ने? एहि अंगना भरोस रहबै तऽ कखनो खतम भए एते जेबै। बात कहैत रहै छै बुढ़िया, धोइ धोइ के नहि लाजै छै? बुढ़िया बात के एहन राखबै तऽ ससुरारिमे रह सकबै, ओहो बात नहि बुझै छै तू। घर दालि इधरे से गरम ताना जाइ छै, कभी घरमे बनबै लए से हेबे ने करै छौ आ माँगि चाँगि के लाबै छै चौरा धान छिपार खा। लाबऽ ने एकटा हौ। बड़ा अथी छै तू। मुँह ने कथी थुथुना बनै छै। ना ई कोदार नहि पारबा, बुढ़बा बजै छै दुनिया के। नहि बजै छै तऽ अपन जकरा ए, बजै छै। मेजबान एहन सुन ने कहै छ। हम बुझै नहि छियै, ओ बात नहि हेतौ। एना सुन ने, ए बुढ़बा बस तखन नहि जाउ। कथी नहि बजतै? अनघोर छै सुझे बुढ़बा। बजतै तऽ बजै, लए जो कम। कहै छ सुन ने। बैठल ना बैठल ना भैया हां या एहि सबके कहबै तऽ कहतै कि तोहर मुँहे नहि नीक छौ बुझलकै ने कथी भेलै मुँह केना के नहि नीक छै नीक बनेतै तऽ कहबै ने कोनो खराब छै कथी छै ओहिमे? हे देखू तऽ ओ मझारी वाली चॉप छै माय। मझारी वाली काकी जे चॉप बनेने छै बेसन दए कऽ आलू के देखी तऽ, हँ, लाल, लाल। करै छै केना केना ये गेल छलियै कतऽ ये आबै छलियै ने चौक पर सँ मझारी वाली काकी कहलकै कि मेजबान यौ से चॉप बनबै दोसर के छियै बात आबियौ छोड़ि दियौ हद करना जे अहाँके भूख लगले रहैया तब घर के लोक मम्मी आ पापा जखैत रहै छै से घर बैठल एकदम से हद घरना खाइए मने रहै छै इएह करनी पर जखन तखन मुँह चलिते रहै सही छै बात बुझै छियै यहाँ ए कुम्भकर्णो नहि अनंग खाइ छै काल्हि खिना दया ई उलहन देतौ काल्हि खिना लड़ाइ झगड़ा हेतौ तऽ पता तोहर जमाइ आयल छलौ हमरे अंगना चाटल को लागि गेलौ एको तऽ एकरा लाज नहि जे देखै छी कहै तऽ बेसी हमरा लग नहि अथी करऽ से हम कहि दै छियै अब तू ही ए, रही। हमरा घर में अंदाना नहीं छै हमरा घर में कोन चीज नहीं छै आइ उसन करे रहै छै, उसनल है खेतै लोग उसनल है तोहर बाप खेना रहो कहियो देखियौ तऽ- देखियौ तऽ दाली दाली जगह खाइ छै दाली दाली जगह खाइ छै से देखियौ तऽ तू तऽ चलि देबह हमरा जे दुईटा लोग उलहन देतै गारि बात देतै सब मायके चटनी लाबऽ कनी चटनी हैं चटनी लाबऽ अरे कनी नहीं दही नहीं दही नहीं तऽ अथे होगला भेला अपने जब हो हमरा उलहन ओकरा जिंदगी भरि हमरा माथा कपार पर रहि कऽ सुनू तू जब ओते खाइ खातिर लगाड़ी छै ओ तऽ जे परती छिले लए कोना ए, छै पछट्टा भए गेल तू हैं है यहाँ के तऽ केना ने केना माँ बजै छै बुझलियै ने ककरो हम कहै छै ला हम खेबो तोरे अंगनामे कहै छै मेजबान यौ खाइ लए चलि जाइ छै खा लै छै अपना घर के दालि भात नीके रहल छै लोग एहिना मारो दै छै सुरैक लै छै चलि आबै छै कहै छै बड़ी नीक छै यौ। काल घुमा नरवा वाली काकी ये ओल रिन रहे ना कसम है कहियो बाप जलम एहन ओल नहीं खेना रही के सफा निर्णय अपना अंगना के कहियो ने घर जाउ खायब तऽ एतऽ नहि छै नहि छै हमर माय बाप जे कर न जा न अपना ससुराल में तो कहियो नीक नीक क्या के दै नहीं छै खाइ ला। बुढ़वा का बदल तखन आ बुढ़वा टोलो पे कोई दै छै चाहे छै जमाए छै टोल के पूरा समाज के जमाए छै अखनी एतौ कतऽ बुढ़वा अखनी नहि एतौ अखनी नहि तऽ हमरा बेर में एतौ बुढ़वा देखत रही ने तू अखनी चल जेतै फेर तब एतौ पानि लऽ बुढ़वा कऽ नि पीब। पानि दही फिल्टर में से बाप रे बाप घर में घर में खेलिए अग्नि देख अंगना ढंग गेल घरमे छै ई ककरो सुख चैन से नहीं रहै ई चलि जेतै ने तऽ हमरो के मोटा उतरि यहाँ के तो बलो सब ओते संसार के उठा के कपार पर लेना चाहिए हमरा खा दिया जतऽ जतऽ चाहे छै सौंसे टोल में चाहे खाय बाला कहियो तू अच्छा खाना की छी हम कहै छौ तू जाय ना की छी एहिठिन से हां दह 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 ई चाहे साँझमे माउस भोर के माछ तब चपला आलू ला मोल ला ए जे एहन हपला यहाँ उ तऽ छलही खायमे घर पर जाइ छै तऽ भेटै नहि छौ कुछो खाय लए हैं? एखन लेबही की तैं यहाँ लाबि लाबि के दै छियै हम खाइ छियै आ ना तू सोरो न चल जो धन्य तही कहियो बाप तऽ हम तऽ देखने न छी उजरे उजरे मांस ऋण कराय दै छियै हमरा द्वारा हम नहि बुझै छियै उजरे उजरे ए रामचंद्र के अंगना में मांस बनेने रहे छै मांस लगले ई खाय ला कोन दुनिया एकर छूटि गेल छै खाय खातिर बिन खेले पीले देख 6 महीना से ना वगर ना एहने दे रहे यार एहि अंगना के खेलहा नहि छियै हमर देह उ टोले पर खा पी के हमर देह कुछ छै अग्नि देह धारे चकला की कहबो आब? हिरणवा अंगना में नहीं ले छै कहियो मुंगरी माछ छी बिसान कते भौंकैत रहे अहाँके देह खा पी के खेलिए पिलिए हुनकर अंगना के माय बाबू के जे दोसर के उलहन दै छै कहै छै पोतो आर जमा पर चटा छौ तऽ अहाँके सुनै लए नीक लागैया हम कहै छियौ कुछो कहबै लोग की कहतै जे एना एना करै छै छी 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 कथी लए करै छी वही खातिर कहै छै ई जमा छै यार छोड़ छी छोड़ जोगार ना तऽ मुड़ी सार हम तोड़ देबो नहीं तऽ पहिने कहै छै मर जाइ बाप छियै उम्याद छै कहै छै तू हमर सार छी छोटका छी छोड़ जोगार हमरा जाइ छै। छी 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 छी। आ उलहन दै छै हमर माय बाबू के जाउ यहाँ अपन घर घर जेबै हँ हँ जाउ यहाँ अपन घर उलहन दै छै लोक एहिमे तऽ- घर जाय वाला कोन बात रहि गेलै बाबू से हमरा कहू तऽ आब की कहब हम कतौ खाइ पियै छी तऽ घरे चलि जाउ वहाँ तऽ जाइ छह लोग बुझै छै ई दसमा के जमा छै तोरा एक मुट्ठी आगर के कोनो चीज घटै छै। अच्छा छोड़ छोड़ दे हम जे ओना से निकलै छियै कि तोरा ने हमरा कहि दै छै मेजबान खाना नहि खेलो बाप रे ढाई एलो तऽ हे क्या खेलको है की तऽ जते के पेट भरतै ओते खेबै तहूमे चहटगर रहै छै घैंच दै छी इएह खातिर परचटा कहै छै गौ छोट थारी मे नहि बैठे छै कठौत मे कहै छै सात लाबऽ। गो दिमाग के लोग कहते मेजबान एले तऽ की करते आब बुढ़ले सामान देते खाय लए नीके तरकारी तऽ नहि देते खाय लए आ ई निर्लज्जा परचटा गेल चाट मेजबान के काम उ छै जे फेर खेलियै तरकारी परचटा नहि कहब। बाबू हम नहि खेबै करदना लेकिन हमरा वही है इतना सुतैयो टाइम पर घर जेतै। हमरा लिए चौदहो द्वार हम खुगल देते ने छै मेजबान तोरा सीट कखनी तो बाते छोड़ एते खोत कथी के छियै से नहि बुझलियै खाउ तऽ छियै जे खेबे करै छ हमर सठबे करै छै दू दू गोरे छ कम से कम उ जते कहने रहिए छिल ओहि बाड़ी के ताम उ के साग बुनि देबै एको डेग एकरा कहि के गेलियै छील दियौ हम आबै छी एकरे देखै छी देखै छी कहे खाना खाना हरबे टा खाइए टा हमरा कहके बाबू छील के राखि दे चलि गेलै लोग अना चाकै ले एकटा काम नहि भए रहल छै हमर आ सठै छै अपन ही छै छिलै लए कहली कियारी मे साल अखनी मांगि कऽ हम लाबल तऽ भैंस लग गेल रहियै मांगि कऽ लाबल ये चॉप ताहिमे धड़ा से ना खा ले सुनू यहाँ चप चप सुनैत सुनैत ना घर में एकदम से कान हमर पकि गेलै बुझलियै यहाँ रहू एतऽ आ हम जाइ छियै बुझलियै अहीं रहू खैब कऽ खाइ कऽ आ उलहन हमर माय बाप के सुनाबै कऽ जे जमाए तोहर पर चपटा छौकै के उलहन सुनैत हाँ हम तऽ जाइ जाओ छियै जाओ नहि कोनो बात छै नीक लागै छै लेकिन हम नहि जेबो हम कथी ले अपना खुट्टा गाड़ के रहू यही पिलर लगा के बांधि दह ओ बाबू यही पिलर लगा के एकरा बांधि दह हाँ तऽ जाओ यहाँ एक हाल छै तऽ जाओ तोरा कतऽ जाइ तू नहि जेबो नहि जोगे छोड़ दे नहीं रखने रहू अपन। ये नीक नीक छोड़ के हम बोगाल पुरिया हमरा ओतऽ भेटै छै और हमर भला पेटर हाय भेल चल जाइ छौ कहै छियै चारि तोरा गोड़ा के अंगना जाइ छै चारि रंग के तरकारी खाइ छी ओहिठिना कतऽ भेटतै एहिठिना तऽ कुछो देतै खाइ लेतै जेकरा ओ, भेटतै। जनरेटर। कथी कहियो देखऽ तऽ ठीके चलि गेलै कि केना कि नाटक केलकै ओ। दैया चलि गेलै ए तेरी में जाने के देखा ना चलि गेलै चलि गेलै ओतऽ से देखा ना ओहि मोड़ लग देखा ना तू नहीं उठा ठिन से तू नहीं उठा सो सिर गड़ गेलै ना ए ओकर नाटक छी ओ हमरा वाला गमै छै ओहिठिना चलि जेतै ताहि दुआरे ओना नाटक करै छै जा ना चलि गेलै हँ चलि गेला बाप रे बाप दाय के कतेक कहलिए घुरि जो दाय के घुरि जो कानिते कानिते एकदम से चलि जा तो जबा चलि गेला चल जेतै ने तऽ की लेतै ठीके चलि गेलै तो कथी करते तो हमर देसी का चलि गेलै तो देश कहते कतबो कहले दाय के रुक नहीं नहीं मानल के आब नीक भेलै बाबू आब कोन नीक भेल आब बड़ी नीक भेलै कते एहन तऽ खुशी बियाहो भेलै। दुरागमन मन होइ छै हमर बेटी चलि गेल तकरा सूप सना खाले जाबे आब से खेतै नहि बात नीकसँ। बात ओ नहि छै मैया तो जब छै आ बाबू आ मैया आरके छै तऽ कुछो बजबे नहि करै छै हमरा उएह ने हमरा हर वक्त भड़काबैत रहै ओकरा अंगना नहि जाउ ओकर तीमन नहि खाउ ओकर माछके झोर नहि खाउ ओकर दालि नहि खाउ ओकर झोरी नहि खाउ ओकरा अंगना चाय पियै लए नहि जाउ आब के कहतै कोन काम छलै ई प्रति छिला पड़तै ने कई दिन मे देबै एहि पार से ओहि पार उठा रे तहु ने चलू ओकरा संग हँ जय जाबा बाबा हे जाबा छोड़िया आब हमरा सपरि गेलै आब देखियौ अहूँ सब दोबर मोटेबै के तऽ दस दिनसँ टेंशन भए जाइ छलै लेकिन जब ना लेकिन ना जाय वाला बात छोड़ि दऽ दैया से करे कानत गेलै कोई ना। एते सुख ऐसो आराम छोड़ि कऽ आराम चाहे छोड़ि चाहे- दै नहि जेतै। याबऽ याबऽ जाय वाला छियो ई खाय नहि जेतो कतबो खेल माया कर लगै छै कतऽ भेटतै इहे गे, कतऽ भेटतै चाय टियल छै ने ई नीक नीक कुत्ता चाय टियल छै तऽ कतऽ जेतौ ई नमस्कार हम राम खेलन नमस्कार हम फुलचोभी नमस्कार हम दस ई वीडियो ये हम सब बनेलू है एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलू है वीडियो। यदि वीडियो अपने सबके नीक लगे तो लाइक शेयर सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबे टा करबै। नमस्कार। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंट में जानकारी कए देबै।